जाहि प्रकार महाराष्ट्रमे मराठी लोकसभ शिवाजीके भगवान मानि लेने छथिन आओर शिवाजीके जयन्तीके अवसरपर बहुत बड़का बड़का आयोजन होइ छै। उड़ीसामे अहाँ जेबै, उड़ीसाके कोनो व्यक्तिसँ बात करबै तऽ जय जगन्नाथके नारा शुरू करत। बड़का जगन्नाथ महोत्सवके आयोजन कयल जाइ छै, बड़का रथ यात्रा निकालल जाइ छै। लेकिन मिथिलाके बेटी जानकी, जिनकर जन्म जे धरतीसँ अवतरित भेल रहथि अपन सबके सीतामढ़ीमे, हुनकर जयन्ती, हुनकर जानकी नवमी जे जन्मदिन छै हुनकर, जहिया ओ धरतीसँ निकलल रहथिन, 10 मईके छै एहिबेर जानकी नवमी, हमसभ शायदे मनबै छी। मिथिलामे आब रामनवमी लोकसभ मनबऽ लगलथि हेँ। रामनवमीके दिन लाखक लाखके हुजूम मिथिलाके सड़कपर निकलै छै। कोनो दिक्कत नहि, अहाँ रामनवमी मनाउ, अहाँ शिवाजीके जयन्ती मनाउ, अहाँ जगन्नाथ जीके रथ यात्रा दरभंगामे निकालू, कोनो आपत्ति नहि छै, समर्थन छै, भरपूर सहयोग छै। लेकिन मिथिलाके जे बेटी छथिन, मिथिलाके जे बहिन छथिन जानकी, जिनकर जन्म मिथिलामे भेल छै, हुनका हमसभ किया बिसरि रहल छियै? की हुनकर प्रति हमर सबके कोनो कर्तव्य नहि? हमसभ अगर जानकीके नहि पुजबै, हमसभ अगर जानकीके याद नहि करबै, तऽ की मराठी लोग आबि कऽ जानकीके याद करथिन? की उड़ीसासँ उड़िया लोग आबि कऽ जानकीके याद करथिन? की तमिलनाडुसँ तमिल सब लोग आबि कऽ जानकीके याद करथिन? हमरा सबके आब जागऽ पड़तै आओर मैथिल मैथिल सबके एक 10 मईके जे जानकी नवमी आबि रहल छै, ओहि दिन हमरा सबके जानकी जीके पूजा करी, घरमे पूजा करी। एहिबेर कमसँ कम सैकड़ो जगह लोकसब सरस्वती पूजा जेना हमसब गाँव गाँवमे मनबै छी, तहिना जानकी नवमी दिन जानकी पूजा हमसब करऽ जा रहल छी। हमरा लगैए कमसँ दरभङ्गासँ लऽ कऽ दिल्ली, मुम्बइ, चण्डीगढ़, पंजाब, हरियाणा, हर जगह मैथिल सब जतऽ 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 छथि, जानकी नवमीके आयोजन करता, जानकी नवमी मना रहल छथि। हरेक मैथिलसँ हमर आह्वान अइ कि अगर अहाँ सब कतहु छी, देश विदेशमे छी, अगर अहाँ सब ओ अपन नजदीकी जहाँ जहाँ जानकी नवमी हैत ओतऽ शामिल अगर नहि भऽ सकब, कोनो बात नहि छै, घरमे अहाँ जानकी जीके पूजा करू। 10 मईके कमसँ कम घरमे एगो दिया जानकी जी लेल जरबियौ। हमसब अगर एखनसँ प्रयास करबै, हमसब अगर जानकी नवमी मनेनाइ शुरू करबै, तऽ आबऽवला 5सँ 10 सालमे दरभंगा, मधुबनी सहित मिथिलाके हर कोनामे, दिल्ली, मुम्बईके हर कोनामे, जहाँ जहाँ मैथिल छथि, ओतऽ जानकी नवमी भव्य रूपसँ मनायल जेतै। कोनो भी चीज एकाएक नहि होइ छै। कोनो भी चीजके बड़का करऽमे अहाँके लगातार प्रयास करऽ पड़ै छै। तऽ आउ, हमसब जानकी नवमी 10 मईके जे होबऽवला छै, ओहिमे प्रयास करी। ओहिके लेल हमसब जे छै से एखनेसँ जागरूकता फैलाबी आओर हमरा पूरा उम्मीद अइ कि आबऽवला किछु सालके अन्दर जाहि स्तरपर पूरा देशमे रामनवमी मनायल जाइए, वएह स्तरपर पूरा देशमे जानकी नवमी मनायल जेतै। जानकी सिर्फ मिथिलाके बेटी नहि छथि, पूरा देशके जे छै महिला सशक्तिकरणके प्रतीक छथि। इएह जानकी छथिन जे जहाँ मर्यादा पुरुषोत्तम रामके मर्यादा पुरुषोत्तम राम बनेलखिन। बिना जानकी राम भगवानके कोनो अस्तित्व नहि छै। तऽ सब मैथिलसँ हमर अनुरोध, सब मैथिलसँ हमर आग्रह, सब मैथिलसँ निहोरा कि 10 मईके जानकी नवमी मनाबी आओर जहाँ जहाँ जानकी नवमी सब लोकसब मना रहल छथि, हुनका सहयोग करी। अगर आर्थिक रूपसँ सबल छी तऽ हुनका आर्थिक रूपे सहयोग करियौ। जेना रामनवमीमे अहाँ सब उत्साह देखेलियै, तेनाहिते जानकी नवमीके दिन सेहो उत्साह देखबियौ आओर 10 मईके एगो सन्देश दियौ कि मिथिला आब एकजुट भऽ चुकल छै। मिथिलाके लोकसब आब जानकी नवमी मनेथिन आओर आबऽवला समयमे पूरा देशके कोना कोनामे जेना उड़ीसाके लोकसब जय जगन्नाथ जीके पहचान, जगन्नाथ जी उड़ीसाके पहचान बनि गेल गेल छथिन, ओतऽके लोक जय जगन्नाथके जेना नारा लगबै छै, जेना महाराष्ट्रके लोकसब जय शिवाजीके नारा लगबै छै, जेना साउथके लोकसब अहाँके जय बालाजीके नारा लगबै छै, तहिना हमर मिथिलाके लोकसब, हमर बिहारके लोकसब आबऽवला समयमे जय जानकीके नारा लगेतै। एतबा कहैत अहाँ सबसँ फेरसँ आग्रह करब, 10 मईके जानकी नवमी भव्यतासँ मनबियौ। 10 मईके जानकी नवमीके दिन कमसँ कम एक दिया जरूर अहाँ सब जरबियौ आओर पूजा पाठ जानकी जीके जरूर करियौ। हम अहाँ अगर जानकी जीके सम्मान नहि देबै, हम अहाँ नहि पुजबै, तऽ के पुजतै? हम अहाँ जखन पुजबै तऽ पूरा विश्व पुजतै। जय मिथिला, जय मैथिली।